आदरणीय दर्शक वृंद नमस्कार। प्राइम टाइम लाइव में स्वागत करै छी। अखन प्रदेश नंबर 2 विवादित बनल छै। ओना एहिसँ पहिनहु केंद्र आ प्रदेश बीच टकराव चलैत आबि रहल छलै, वाक युद्ध कही तऽ प्रदेश आ केंद्र बीच चलैत आबि छलै। लेकिन पछिला समयमे बात करी तऽ पछिला समयमे एसी परीक्षा जे भेलै तऽ एकटा आओर एकटा इशू निकलि गेलै कि एसी परीक्षामे जेना कऽ प्रश्न पत्र आउट भेलै तऽ फेर केंद्र आ प्रदेश बीच, विशेष कऽ प्रदेश सरकार केंद्र पर आरोप लगाबि रहल छै कि ई षड्यंत्र छै, प्रदेश नंबर 2 के बदनाम करबाक षड्यंत्र छै से कहि रहल छै। वास्तवमे ई जे बदनामीके दाग लागल छै ई केना कऽ मेटाओल जा सकैए जे एहि बेर देखल गेलै प्रदेश नंबर 2 में। आइ स्टूडियोमे बजौने छियै प्रदेश नंबर 2 के सामाजिक विकास मंत्री नवल किशोर शाहके। सबसँ पहिले हुनका स्वागत करै छी। अपनेके स्वागत छै। धन्यवाद मंत्री जी। जेनाकि एसी परीक्षा 3 दिन बड़ बढ़िआँ जकाँ भेलै, ताहिके बादके अवस्था जेनाकि प्रश्न पत्र आउट भेलै, परीक्षा स्थगित करऽ पड़लै, एहिसँ बहुत किसिमके विवादित बनि गेलै प्रदेश नंबर 2। आलोचना भऽ रहल छै, नकारात्मक टिप्पणी सब भऽ रहल छै। की कहबै अपने? देखल जाओ एहि सम्बन्धमे एसईई के एग्जामिनेशन जे छै ई 3 दिन तक बहुत सुधार के रूप में चललै। जे पूर्व के जे रिकॉर्ड छलै ओहि ओहिके अनुपातमे जे छै हमरा सब एहि शिक्षाके सुधार करै लेल बहुत तत्पर छलियै। लेकिन वस्तुतः बात ई बुझे पड़तै कि प्रदेशके कते अधिकार छै। ई शिक्षा जे छै एसईई के एग्जामिनेशन जे छै से कंट्रोल भऽ रहल छै शिक्षा बोर्ड के द्वारा। संघीय सरकार के शिक्षा बोर्ड संघीय सरकार के छै। क्वेश्चन के सेटर मॉडरेटर से लऽ के क्वेश्चन छपाई तक अपने के संघीय सरकार के अंतर्गत भऽ रहल छै। अति सुरक्षा के साथ ई सब काज होइ छै और संघीय सरकार के मातहत जे छै प्रहरी प्रशासन छै, वह प्रहरी प्रशासन क्वेश्चन के केंद्र तक पहुँचाबै छै। पहिले तऽ प्रत्येक एसपी कार्यालयमे क्वेश्चन जाइ छै और ओहि एसपी कार्यालय से थाना और थाना से अपने के की कहै छै चौकी तक जे छै ओ क्वेश्चन प्रहरी प्रशासन के हाथ में रहै छै। और 1 घंटा आधा घंटा पूर्व जे छै अपने के जे परीक्षा नियंत्रक होइ छै, परीक्षा जे के सुपरिटेंडेंट जे होइ छै ओकरा 1-आध घंटा पूर्व मात्र भेटै छै। ताहिसँ हम एकदम क्लियर कहि सकै छियै कि हमर शिक्षक वर्ग के द्वारा 2 नंबर के प्रदेश के शिक्षक के द्वारा ये कोनो हालत में ये आउट भेबे नहि कयल छै। कारण कि 8 घंटा 10 घंटा पूर्वे जे छै से अपने के मोबाइल में ये क्वेश्चन आबि जाए। प्रदेश नंबर 2 के शिक्षा मंत्री सेहो छै, सामाजिक विकास अंतर्गत शिक्षा मंत्री सेहो, शिक्षा मंत्रालय सेहो अबै छै, तऽ शिक्षा जे छै ओहो अपनेसँ देखै छियै। तऽ एकर जिम्मेवारीके बात करी तऽ प्रदेश नंबर 2 में भेलै, जते भेलै काज से प्रदेश नंबर 2 भेलै, 2-2 बेर क्वेश्चन आउट भेलै प्रदेश नंबर 2 में भेलै। तऽ अहाँ सब कतेक जिम्मेवारी लऽ रहल छी कि एहिमे प्रदेश नंबर 2 के गलती हेतै? आब एना बुझे पड़लै प्रदेश नंबर 2 के सामाजिक विकास मंत्री हम छियै, लेकिन हमरा अंतर्गत की अधिकार छै, हम की करै छियै? ई शिक्षा बोर्ड जे छै वो हमरा अंतर्गत छै कि नहि? ये शिक्षा बोर्ड पूर्ण रूप से संघीय सरकार के अंतर्गत छै। क्वेश्चन चुने के अधिकार, क्वेश्चन सेट करे के अधिकार संपूर्ण संघीय सरकार के अधिकार नहीं छलै। वास्तवमे जहाँ तक बात करी तऽ जे बात सब आयल छै ई अधिकार के विषय में सेहो एक किस्म के कन्फ्यूजन छै। जेना देखल गेलै एहि बेर एसी परीक्षा के विषय में जेना अहाँ सब अपन पल्ला झाड़ि रहल छी। दोसर दिस केंद्र के बात करी तऽ ओ सब कहि रहल छै कि प्रदेश सरकार के व्यवस्थापन के जिम्मा देल गेल छलै। वास्तव में प्रदेश सरकार के जिम्मेवारी की रहै? हाँ, हम अपने के बता रहल छी प्रदेश सरकार के केंद्र सब जे केलकै, लेकिन प्रदेश सरकार के कते जवाबदेही छलै? प्रदेश सरकार के पैसा केंद्र सरकार पठेलकै कथी लेल? कापी छपबा लेल, सिर्फ कापी छपावे लेल, क्वेश्चन नहीं। क्वेश्चन ओ अपने छपेलकै। मतलब कापी प्रदेश सरकार अपने कापी प्रदेश सरकार कापी छपेलकै। ओहो जे छै से अपनेके जतऽ ओकर क्वेश्चन छपै छै, जब हमरा सबके अधिकारमे कुछ क्वेश्चन रहबे नहि करै तऽ कापिए छपाबैके बात रहै, तऽ वएह जे शिक्षा सामग्री जे छै जनक शिक्षा सामग्री ओतहि ओकर कॉपी छपायल गेलै। मात्र हमरा सबके कॉपी छपाके और जे अपनेके विद्यालय सबमे निरीक्षक से लए के कॉपी छापऽ के पैसा प्रदेश सरकार के देल गेलै, निरीक्षक के पैसा अहाँ सब फेर ओतऽ जनक शिक्षा सामग्री केंद्र के पैसा देलिए, कॉपी छपा देलिए, छपा के एते काज भेलै। और एक और काज, दोसर काज, दोसर व्यवस्थापन के काज ओतबे जे एहि बेर के एससी में अहाँ सबके जिम्मेवारी रहे की की रहे, जिला जिला एकटा कॉपी छपा देलिए, जिला जिला में जे अपने के सुप्रिंटेंडेंट और की कहै छै निरीक्षक के खर्च जे छलै ओहि खर्च के पठा देलिए। मतलब वो केंद्र सरकार उपलब्ध करौलकै पैसा, ओ पैसा केंद्र, मतलब पैसा केंद्र सरकार देलकै। एकटा काज भेलै कॉपी, लेकिन हमरा सब दोसर काज भेलै जे समस्या छै, एतऽ समस्या छै कथी क्वेश्चन, कथी आउट भेलै, क्वेश्चन आउट भेलै, कॉपी आउट नहि भेलै, कॉपी तऽ रहबे केलै लेकिन आउट भेलै क्वेश्चन। क्वेश्चन के बनेलकै, दूटा बात बनेलकै, क्वेश्चन के बाँटलकै, केंद्र बाँटलकै। हमरा सबके क्वेश्चन न छुलियै न देखलियै, कोई कोनो तरह के आदमी प्रदेश सरकार के आदमी ओ क्वेश्चन के देखबे नहीं केलकै। अच्छा, छुबे नहीं केलकै। दूटा बात, एकटा तऽ भेलै क्वेश्चन, एकटा कॉपी के बात कहलियै, कॉपी केंद्र सरकार देलकै, पैसा देलकै, अहाँ सब छपा देलियै, छपबोलियै कतऽ, जनक शिक्षा, जनक शिक्षा सामूहिक केंद्र में, फेर ओतहि जाके छपबेलियै, पैसा खाली देलकै। दोसर भत्ता के बात, जे केंद्राध्यक्ष होय या निरीक्षक होय ओकर जे या सुरक्षाकर्मी होय, सबके जे भत्ता के बात होय से ओहो केंद्र देलकै पैसा, अहाँ सब डिस्ट्रीब्यूट कऽ देलियै, बस खाली माध्यम के काज मात्र भेलै। दूटा काज। और तेसर काज की रहे? कोनो काज नहि रहै। कोनो काज बात जे छै हमर सबके नियत रहे कि परीक्षा कते शुद्ध रूप से होय, कारण जाबे तक परीक्षा शुद्ध मतलब ई दूटा बाहेक प्रदेश सरकार के कोनो व्यवस्थापन के जिम्मेवारी नहि देल गेल छलै। हमर सबके धर्म छलै जे हमरा सबके एहि शिक्षा व्यवस्था में सुधार लाबे के छै। अच्छा, ई जे प्रश्न पत्र के जे मेन तऽ मुद्दा इहे छै कि प्रश्न पत्र केना आउट भेल। जी, प्रश्न पत्र के विषय में अहाँ सबके प्रदेश सरकार के की रहे जिम्मेवारी, कोनो समन्वय करऽ के केंद्र जोड़े कि प्रश्न पत्र अतऽ पहुँच गेलै, अतऽ से अतऽ आबि रहल छै, एहिमे रेख देख करऽ के बात भऽ सकैए, कोनो एहन समन्वय? कोनो समन्वय नहि, कोनो समन्वय नहि। केना काठमांडू से क्वेश्चन चललै, कोनो अहाँ सबके जानकारी नहि? नहि नहि, ओ सब दिन जे छै जे पहिले चलि आबै, प्रशासन प्रशासने के थ्रू क्वेश्चन आबै, प्रशासने के जे विगत में अबै छलै जे हिसाब से ओहि हिसाब से एलै। मतलब अहाँ सब जे अब हमर बात केंद्र सब में जाकर निरीक्षण जे केलिए तो वो अपन स्व विवेक से निरीक्षण केलिए से कहल जा सकैए। हम सब अपन शिक्षा व्यवस्था के सुधारे लेल एहिमे परीक्षा होइ छै, ओकरा कड़ाई के साथ परीक्षा कयल जाय, ओहिमे चोरी नहि होय, कदाचार नहि होय। और अखन तऽ परीक्षा के समय छै तऽ परीक्षा हार्ड रूप से लेल जाय, ओकर बाद पढ़ाई के देखल जाय, पढ़ाई केना सुव्यवस्थित हेतै। जेना ई परीक्षा समाप्त हेतै ओकर बाद हमसब पढ़ाइयो पर ध्यान देबै, कारण जाबे तक प्रदेश के शिक्षा व्यवस्था में सुधार नहि हेतै ताबे तक ई बेरोजगारी, ताबे तक जे छै पढ़ि लिख के लोग ओहिना बेरोजगार रहतै। कारण कि डिग्री तऽ भेट जाइ छै लेकिन ओ पढ़ै छै नहि, मेहनत करिके पढ़तियै तऽ निश्चित रूपसँ लोक सेवा आयोग। एते दिन तऽ हमसब दोसरोके कहै छलियै कि मने अव्यवस्था होइ छै, की कहै छै लोग पक्षपात करै छै। आब तऽ हमही सब जब सरकारमे छियै आ तबो जे छै एहि प्रदेशके लोग लोक सेवा आयोग नहि पास करतै तऽ लोग की कहतै? ताहि लेल हमरा सब जे छै शिक्षामे सुधार लाबिके चाहै छियै कि बेरोजगारीके समस्या जे उत्पन्न भेल छै ई तराई मधेशमे, ओहि चीजके केना खत्म करबै? तऽ ओ शिक्षाके व्यवस्थामे सुधार करके हार्ड शिक्षा कऽ के अच्छा से पढ़ाई करके जब लोक सेवा आयोगमे हमरो 8 जिला के लोग सफल हेतै तऽ बेरोजगारी के समस्या ई हेतै। ताहि लेल हमसब तऽ सुधार चाहै छियै। सुधार के लेल अहाँ सब प्रयत्नरत छियै से अपने कहि रहल छी। जो एस ई के बात करी तऽ एस ई में जेना अपने कहली कि व्यवस्थापन के किछु जिम्मेवारी अहाँ सबके देल गेल छलै, जे कारण जे निकललै जेनाकि प्रश्न पत्र आउट भेलै ताहिमे अहाँ सब एकदम हमरा सबके कोनो निर्दोष छी, कोनो हाथ नहि, कोनो सरकार के, प्रदेश सरकार के कोनो स्तर के, चाहे वो शिक्षक दोष तो प्रदेश सरकार पर सेहो देल जा रहल छै। अहाँ सब अभिभावक एकटा कहावत छै, एकटा कहावत छै कि खेत खाने गधा और मार खा जोल्हा, सएह बात छै। ओ आउट भेल छै की कहै छै संघीय सरकार के द्वारा और बदनाम प्रदेश सरकार के करनाइ ई एकदम अनुचित छै। एते बात तऽ हम एकदम अपने के हम हमेशा शिक्षा मंत्री संघीय शिक्षा मंत्री के बीच में हमरा संवाद भऽ रहल छै, हुनका से हम कहि रहल छियै कि एकर जे छै जांच जे छै कठोर रूप से होना चाही। ई लगातार दू-दूटा प्रश्न पत्र प्रदेश नंबर 2 में आउट भेनाइ अहाँ सब इहो आरोप लगा रहल छी कि केंद्र सरकार के षड्यंत्र से प्रदेश नंबर 2 के बदनाम करऽ के प्रयास भऽ रहल छै। व्यक्तिगत रूप से हम सरकारे के षड्यंत्र छै से तऽ अखन तक नहि कहलहुँ, लेकिन हाँ जेकरा संघीयता पसंद नहीं छै, जे संघीयता विरोधी छै, एकर काज भऽ सकै छै। कारण कि 2 नंबर प्रदेश जे छै के नहीं कहि रहल छै, कैला कि जते भी प्रोसेस छलै, प्रक्रिया छलै, प्रश्न पत्र आना के प्रहरी प्रशासन के बात भऽ सकैया, नहीं परीक्षा बोर्ड के बात भऽ सके, तो सरकारे के संयंत्र छै नहीं तो बदनाम करऽ के चाहिए प्रदेश। कोई व्यक्तियो भऽ सकै छै, कोई संस्थो भऽ सकै छै, संपूर्ण सरकारे के ये नीति छै से बात हम नहीं कहि के हम एतबे कहै लेल चाहै, हम एतबे कहै लेल चाहै छियै कि जे व्यक्ति दोषी छै या जे संस्था दोषी छै ओकर एकदम पता लगायल जाय, ओकरा जे छै से कठोर से कठोर, कठोर से कठोर ओकरा सजा देल जाय। आरोप केकरो पर नहीं लगा रहल छी अहाँ सब, हम कठोर सजा दै लेल चाहै छियै जे आदमी के द्वारा या जे सरकार के मंत्री सब तो सीधे शिक्षा मंत्री के राजीनामा मांगि रहल छै। अब ये अपन अपन सोच छै, हमर सोच एहि तरह के नहीं छै। दोष शिक्षा मंत्री गिरिराज मणि पोखरेल के दोष अहाँ नहीं देख रहल छी? हम अखन नहीं कहि सकै छियै कि गिरिराज मणि के दोष छै या और फलना के दोष छै, जाबे तक एकर पता नहीं लगै छै। तऽ आरोप तऽ लगा रहल छै ने, आरोप लगानाइ आरोप लगानाइ अलग बात छै, लेकिन ओकरा पर मने ये आरोप लगानाइयो हम उचित नहीं समझै छियै। पहिले एकर जांच होना चाही के एहिमे इन्वॉल्व छै, केकर गलती से भेलै या जानि के भेलै, ओहि आदमी के दंड देना चाही। आ बिना पता लगेले केकरो राजीनामा मांगनाइ, केकरो माने व्यक्तिगत विरोध करनाइ, शिक्षा मंत्री के राजीनामा जे मांगल जा रहल छै तै पर अहाँ के आपत्ति है? आपत्ति हम एहि चीज के उचित नहीं समझ रहल छियै। उचित नहीं भेलै? नहीं, हम पहिले दोषी, पहिले दोषी के पता लगायल जाय और दोषी यदि शिक्षा मंत्री हो कि प्रधानमंत्री हो, जेना प्रदेश सरकार के किछु मंत्री सब शिक्षा मंत्री के राजीनामा मांगि रहल छै, तऽ एहिमे तऽ ई तऽ होइ छै कि एकर नैतिक जिम्मेवारी लेल जाय, मंत्री से राजीनामा देल जाय से कहल जाय छै, ताहि आधार पर ओ सब कहि रहल छै ने। ओ निजी विचार भऽ सकै छै किनको, हमर एहन नहि छै कि आइ के युग में जे दोषी छै ओकरे सजा भेटना चाही। आ ओ जमाना छलै, एकटा जमाना छलै हमसब सुनै छलियै नेतृत्व सबसे नैतिक जिम्मेवारी लेबाक चाही, नेतृत्व हाँ ओ जमाना छलै, लेकिन आइ आइ समय बदलि चुकल छै, ओ तरह के जमाना नहीं छै जेकि दोषी कोई होय आ कोई ओकर अथी करे, नेतृत्व ओकरा लेल जवाबदेह भऽ जाय, एहि तरह के समय नहीं छै। समय में परिवर्तन भऽ गेलै। हमसब सुनै छलियै इंडिया में एक बेर रेल घटना भेल छलै तऽ लाल बहादुर शास्त्री राजीनामा दऽ देलखिन, लेकिन आइ के समय में एहि तरह के नहीं भऽ रहल छै। मंत्री के मंत्री के इन्वॉल्वमेंट नहीं बनै छै से कहि रहल छी, राजीनामा नहि दिअ पड़तै से। पहिले दोषी के पता लगायल जाय, ओकर बाद एहि तरह के बात होई। सिर्फ राजीनामा केकरो से मांगि लेलियै भऽ गेलै, समय खत्म भए जेतै। हम इहो कहै छियै कहीं निर्मला कांड जकाँ मने एकर जाँच नहि होइ, एकदम कड़ा से कड़ा जाँच हेतै तऽ हम सोचै छियै 3 दिन में एकर जे छै से निश्चित भऽ जाना चाही जेकि कतऽ से ई आउट भेलै, के आउट केलकै। आइ काल्हि के जे इन्वेस्टिगेशन के जते सिस्टम भऽ गेल छै। अब प्रदेश सरकार अहाँ सबके निष्कर्ष कथी है कि लगातार दू-दूटा प्रश्न पत्र आउट भेनाइ ओहोमे प्रदेश नंबर 2 में, अहाँ सबके निष्कर्ष की है? हमरा सबके एकदम निष्कर्ष छै कि जैन जैन के 2 नंबर प्रदेश के बदनाम करे लेल आ ई तरह के मने घटना करायल गेल छै, कयल गेल छै, चाहे वो व्यक्ति के लिए होय, कोई संस्था के लिए होय या जे के लिए होय, लेकिन ई जैन जैन के घटना भेल छै। कारण न एकर उद्देश्य छै बच्चाके चोरी करै लेल ओ क्वेश्चन आउट भेलै, न एकर उद्देश्य छै पैसा कमाइ लेल भेलै, बल्कि एकर उद्देश्य छै कि 2 नंबर प्रदेशमे केना आतंकित होय, केना आतंक मचे, बदनाम कयल जाय, एकरा केना बदनाम कयल जाय। अखन ब्रेक लऽ रहल छी तऽ दर्शकबिन अखन ब्रेक के बाद फेर बातचीत के क्रम जारी रहतै। ब्रेक बाद स्वागत करै छी प्राइम टाइम लाइव में। आ स्टूडियो में छथि नवल किशोर शाह, प्रदेश नंबर 2 के सामाजिक विकास मंत्री। हुनकासँ आइ जे एस सी परीक्षा के प्रश्न पत्र जे निरंतर आउट भेलै, एकर कारणसँ परीक्षा समेत स्थगित कयल गेल छै, तऽ एहन अवस्था किया सृजना भेलै, एहि सब विषयमे बातचीत करल छी। मंत्री जी जी कहल जाय, ई घटना तऽ भऽ गेलै, प्रदेश नंबर 2 के बदनाम करबाक काज सेहो भेलै, नहि आब जाँच चलि रहल छै, जाँच कतऽ तक पहुँचलै, की की भेलै अखन तक, प्रदेश सरकारके दिससँ की की भऽ रहल छै, केंद्र सरकारके दिससँ की की भऽ रहल छै, कोन कोन जाँच कमिटी सब गठन भेल छै? देखियौ, सेंट्रल गवर्नमेंट सेहो जाँच कमिटी बनेले छै, हमहूँ सब प्रदेश सरकार जे छै सेहो जाँच कमिटी बनेले छियै। 3 आदमीके जाँच कमिटी छै। हमर डायरेक्टर जे छै रमाकान्त शर्मा, ओकर अध्यक्षतामे कानून आंतरिक मामला के कानून उपसचिव जे छै अरुण झा, और की कहै छै अपनेके हमर मंत्रालयके प्रशासनिक उपसचिव ठुलबाबू दहाल, ई 3 आदमीके नेतृत्वमे हमसब इन्वेस्टिगेशन कमिटी बनेले छियै। ओ जाँच चलि रहल छै। केंद्र सरकार जे छै सेंट्रल इंटेलिजेंस जे छै सेहो अपन काज कऽ रहल छै, जिला जिलामे सीआईबी काज कऽ रहल छै, सीआईबी काज कर रहल छै। सब तरीके बेसी सब तरीके जे एकटा जेना पहिल जे प्रश्न पत्र आउट भेल छलैया कहल गेलैया तो सप्तरी से भेल छलैया से कहल गेल छलैया, लेकिन जे प्रतिवेदन एलै जांच कमिटी के जे प्रतिवेदन एलै तो ओइमे सप्तरी नहीं छै, एहिमे सीडीओ जे छै वो इन्वेस्टिगेशन क के मतलब सप्तरी से प्रश्न पत्र आउट नहीं भेल रहे से कहने छै। जी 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 त एहि तरह के आ हमर तऽ एकदम दावा छै कि 8 जिला से नहीं भेल छै, हमरा सबके जिला से नहीं भेल छै, मधेश प्रदेश से नहीं भेल छै, ई ऊपरे से काठमांडुए से जे छै ई षड्यंत्र आउट करायल गेल छै, ई हमरा सबके प्रदेश में नहीं भेल छै। भले प्रदेश के कोनो मोबाइल में आबि के ओ अथी भेलै, आ ई पता लागि जेतै, ई निश्चित बात छै। यदि सरकार खास करके संघीय सरकार यदि चाहतै, जकरा पास हरेक चीज ओकरे अथी में छै, अंडर में छै, प्रशासन छै, पुलिस छै, सब कुछ ओकरा पास छै, हमरा सबके पास छै कि एकदम स्पष्ट अपने सब देख नहीं। एकटा आरोप तो प्रशासन पर सेहो लागि रहल छै ने कि लागी ई सुरक्षा के जिम्मेवारी के बात करी तो प्रश्न पत्र के सुरक्षा के जिम्मेवारी तो अंतिम क्षण या कहीं आधा घंटा 1 घंटा पहले तक के पूरा जिम्मेवारी तो सुरक्षा निकाय के सुरक्षा वो सुरक्षा निकाय संघीय सरकार के संघीय सरकार के छै, जांच सेहो सीआईबी कर रहल छै, ओहो सुरक्षा निकाय मतलब संघीय सरकार के भेलै। तऽ अहाँ सब कतेक विश्वस्त छियै कि मतलब जे मतलब अपराधी छै से पता लगतै? अपराधी पता लगतै से हमरा सबके एकटा धारणा जे छै, एते जे छै से स्तर पर कोनो सरकार नहि गिरतै एकरा। अच्छा, प्रदेश सरकार के जांच कतऽ तक पहुँचलै? चलि रहल छै अखन अथी, जाबे तक कोनो अथी नहि भऽ जाइ छै ताबे तक केना, लेकिन कऽ रहल छै लोग, लागल छै। जी, अहाँ सब एकटा इहो बात कहल जाइ छै कि ई जे एस सी परीक्षाके व्यवस्थापन मात्र नहि, पूर्ण जिम्मेवारी देबाक चाही, सेहो बात आबि रहल छै। तऽ पूर्ण जिम्मेवारी एहि बेर जेनाकि व्यवस्थापनके काज देलकै, आब निकट भविष्यमे भऽ सके आओर किछु काज मिल जाय, नहि प्रदेश सरकारके आओर जिम्मेवारी देल जाय एस सी के विषयमे। वास्तवमे इहो कहल जाइ छै कि प्रदेश सरकारके जिम्मेवारी देबाक बात चलल छलैए, प्रदेश सरकार जिम्मेवारी नहि लेलकै, ताहि दुआरे किछु मात्रे जिम्मेवारी देल गेलै। वास्तवमे अहाँ सब साधन स्रोतसँ या भरिपूर्ण अखन धरि नहि भेल छै कि की छै अवस्था? नहि, एकदम गलत छै। हमरा सबके हमेशा अधिकारके मांग करै छियै। हमरा सबके आब ई बोर्ड जे छै, मतलब अहाँ सब पूर्ण रूपे जिम्मेवारी देने रहितै ई अवस्था नहि। आब हमर प्रदेश के शिक्षा बोर्ड अलग हमरा सबके गठन करबै और हमर सबके शिक्षा बोर्ड के सम्पूर्ण अधिकार हमसब मांगि रहल छियै आ हमसब स्वतंत्र शिक्षा बोर्ड राखि के अपन एग्जामिनेशन आगू के दिन में कयल जाय आ क्वेश्चन सेट से मॉडरेट से लऽ के क्वेश्चन छपावे तक के जब हमरा अधिकार भेटतै तब ई अधिकार के अधिकार विभिन्न बहुते विषय में अहाँ सब अधिकार मांगि रहल छी ने, ताहिमे से एकटा इहो अधिकार के बात अबै छै कि एसई परीक्षा प्रदेश सरकार अपन कंट्रोल में कऽ सकू, तऽ एहन अवस्था नहि हेतै से अहाँ सब कहि रहल छी। वास्तवमे एहि बेर के एसई परीक्षा हमसब कराबी ताहिके लेल प्रदेश सरकारसँ की प्रयास भेल रहै? प्रयास भेल रहै, केंद्र सरकार नहि मानलकै कि अहीं सब प्रयास नहि केलियै? नहि नहि, प्रयास भेले रहै। हमरा सब तऽ अपने जानैत छियै, बार बार जे छै अधिकारके लेल हमसब आवाज उठैबते छियै, लेकिन वएह छै बड़ी कच्छप गति से जे छै ई सरकारके बड़ी दिक्कत भऽ रहल छै। अपने के 2072 के संविधान में जे अधिकार देले छै ओहो अधिकार के दै में एकरा सबके तकलीफ भऽ रहल छै, कारण कि आंदोलन के समय केहुना केहुना जे छै संविधान तऽ बना लेलकै, लेकिन संविधान बनाबे समय जते एकरा सबके बुद्धि नहि पहुँचलै। आब तऽ आब एकरा सबके ई होइ छै कि हमर जे सैकड़ों वर्ष से हमरा सबके हाथमे ई शासन रहै, अधिकार रहै, से हमरा सबके अधिकारके बंटवारा भऽ रहल है, ताहिसँ ओसब अधिकार दै लेल हिचकै छै। और जाबे तक अधिकार के केंद्रीकृत केले रहतै तऽ ई प्रदेश सरकार बना के मतलब एहि बेर एसई परीक्षा अहाँ सब अपने व्यवस्थापन में अपने पूर्ण रूप में करऽ के लेल चाहै छलियै, केंद्र सरकार ओहि अनुसार के मतलब अधिकार के बात करी, कर्मचारी के बात भऽ सकैए, साधन स्रोत के बात भऽ सकैए, तऽ ई सब नहि देलकै ताहि दुआरे नहि कर सकलियै। जी एकदम, केंद्रीय सरकार यदि हमरा सबके जे मांग छलै, हमरा सबके अपन स्वतंत्र जे छै परीक्षा बोर्ड गठन करैके और की कहै छै प्रत्येक काज जे छै ई तऽ भेलै एक आना जवाबदेही दऽ रहल छियै कॉपी छपाबैके आ सम्पूर्ण जे छै ओकरा माथा पर अहाँ। आब जहाँ तक मांगके बात भेलै, अहाँ सब मांगै छियै दै नहि केंद्र, नहि ई तऽ बहुते बात आबि रहल छै कि अहाँ सब मांगै छियै दै नहि छी, तऽ ई मांगनाइ छोड़ि के दिअ रहल छी? कैलाकि पछिला समयमे देखी तऽ बहुते कानून सब आबि रहल छै ने, प्रहरी ऐन एलै, ताहिके बाद कर्मचारी के लेल लोक सेवा मांगनाइ छोड़ले कहाँ छियै? आब अपने के बात कहै छियै तऽ छीनै लेल समय हेतै तऽ छीनबो करबै, नहि बुझलियै? अखन मांगै छियै, लेकिन ओहिके लेल तऽ ऐन सब बना रहल छै ने कि अपने कर्मचारी होइ, अपने प्रशासन होइ, नहि तऽ ओ काजमे किया विलम्ब भऽ रहल छै? नहि, विलम्ब नहि भऽ रहल छै, बहुत तेजी से काज चलि रहल छै, एहन बात नहि छै। आ मानि लियौ जे कि अखन तक जे छै से हमरा सब अन्य प्रदेशके अपेक्षा बहुत आगू माने विधेयक वगैरह लऽ गेल छै, पास करेले छियै और विधेयक वगैरह जे छै से दनादन निकलि रहल छै। आ हमहूँ सब चाहै छियै कि जाबे तक हमरा सब एकटा की कहै छै कानून से आबद्ध भऽ के यदि कोनो काज नहि करबै तऽ ओ अनुचित हेतै, ताहिसँ विधेयक पास करके ओ विधेयकके इम्प्लीमेंटेशन करय पड़तै। ओ अब मानि लियौ प्रहरी विधेयक बना लेलियै हन, लेकिन प्रहरी विधेयकके हमसब वेट एंड वॉच के कऽ रहल छियै, सरकार की कऽ रहल छै, संघीय सरकारके की मकसद की छै, तऽ वएह मकसद सब आब स्पष्ट भऽ रहल छै जे विभिन्न तरहके जे जे सरकारके तरफ से आब शिक्षाके सम्बन्धमे बहुत बात आगू बढ़लै। हम अपनेके कहब जे कि काठमाण्डूमे जे हमरा सबके माने अथी मीटिंग भेलै तऽ ओहोमे हम ई प्रस्ताव केलियै जे अहाँ सब झूठे कथी लेल कहै छियै कि गाँवपालिका नगरपालिकाके अधिकार देले छियै, अधिकार तऽ कोनो नगरपालिका गाँवपालिकाके। अखन तक बात करी तऽ प्रदेश नंबर 2 के शिक्षाके विषयमे अखन बात कर रहल छी, तऽ शिक्षामे प्रदेश नंबर 2 मे अहाँ सबके की की अधिकार भेटल छै जे केंद्र छोड़ि देलकै ओ अधिकार अहाँ सबके दऽ देलकै? एकटा तऽ अपने एसी के बात तऽ भइए गेलै कि एसी मे एतबे भेटलै, और बात सब जे छै 1 क्लास से 12 क्लास तक के पढ़ाई में जे भेट गेल छै सेवा प्रदेश सरकार के कोनो हक कोनो अधिकार नहीं देले छै, कोनो नहीं। 12 क्लास तक के पढ़ाई में यूनिवर्सिटी के के संबंध में देले छै कि यूनिवर्सिटी बना सकै छी, यूनिवर्सिटी के कंट्रोल प्रदेश सरकार अपने खोलि सकै छी, लेकिन 1 क्लास से लए के 12 क्लास तक के पढ़ाई जे छै ओकरा कहै लेल कहै छै स्थानीय सरकार के पैसा बांटे के जिम्मेवारी मात्र देने छै, लेकिन व्यवस्थापन के कोनो अधिकार नहि छै, व्यवस्थापन के कोनो अधिकार नहि छै, सिर्फ पैसा के अलावा व्यवस्थापन के कोनो अधिकार नहि छै। दोसर बात कि 12 क्लास तक के अधिकार जे गाँवपालिका के दिल जाए या नगरपालिका के दिल जाए, इहो में बात विभिन्न तरह के बात है कि गाँवपालिका नगरपालिका ओते बड़का अथी सम्हारि सकते कि नहीं। बस तो होना चाहिए जे कि 1 क्लास से 8 क्लास तक के जे छै वो गाँवपालिका के नगरपालिका के अधिकार होना चाहिए और 9, 10, 11, 12 के अधिकार जे छै प्रदेश सरकार के होना चाहिए। अहाँ सबके धारणा जी एकदम के क्या कि हरेक दृष्टिकोण से मतलब आई के डेट में ई अधिकार सब अहाँ सबके नहीं भेटल प्रदेश सरकार नहीं भेटल। और जे शिक्षा में शिक्षा विभाग के बात करी प्रदेश नंबर 2 के एहिमे और की की काज भेल छै अखन धरि जे अहाँ सबके माथत चलि आयल छै? एकटा तऽ प्रदेश नंबर 2 के शिक्षा निर्देशनालय, शिक्षा निर्देशनालय केंद्र सरकार नियुक्त जी। देखियो हम जे छै अपने के विरोध के लिए छलिए, काठमांडू में जे बैठक भेल छलै उच्च शिक्षा आयोग के बैठक छलै, प्रधानमंत्री से लऽ के शिक्षा मंत्री तक छलखिन, शिक्षा मंत्री के अध्यक्षता में भेल छलै। ओहिमे हम कहले छलिए कि ई शिक्षा मंत्री जी के वास्तव में हम विरोध के लिए छलिए जे स्वास्थ्य में छला यह गिरिराजमणि पोखरेल तऽ उहाँले धेरै नाम कमाउनु भयो, यो शिक्षामा आउँदै आउँदै उहाँलाई के भयो, कुन सञ्चार ग्रहले लाग्यो? शिक्षा जस्तो पवित्र संस्थालाई सिडिओ कार्यालयको मातहतमा गरिदिनु भयो। तब ओ मने अपन अध्यक्षीय भाषण से कहले छलखिन यो मन्त्रीजीले ठिकै भन्नुभएको छ, मैले हतार हतारमा निर्णय लिएर यो सिडिओ कार्यालयमा दिएकै हो, तर अब टाइम लाग्दैन, शिक्षा शिक्षाको विषय सिडिओ कार्यालयमा रहदैन। ठिकैमे 8 घन्टा 8 दिनके भीतरमे जे छै से फेर वापस भेलै शिक्षा, लेकिन ओतौ जे छै से पुनः गलती भेलै। ओ शिक्षा कार्यालय देना चाही प्रदेश कार्यालयके, निर्देशक जे हमर छलै ओकरा प्रदेश ओकरा अंदरमे देना चाही, छै लिखल माथत, लेकिन माथत नहि छै से कहि रहल छै, ओ केंद्र चला रहल छै, ओ केंद्रीय चला रहल छै, समस्या अछि। तब कथरी और करनीमे अंतर नहि करे पड़लै, से हमरा अपनेके मार्फत से सेहो शिक्षा मंत्रालय से हमरा मांग करे पड़लै कि जएह कहै छियै सएह करू, आ कहै छियै कुछो आ करै छियै कुछो, ई बहुत खराब बात। निकाय छै अहाँके माथत, लेकिन ऑर्डर मानै छै केंद्र के, अहाँ सब खाली कहि सकै छी मानते न मानते, नहीं मानते नहीं मानते, नहीं टेढ़ते नेटते टेढ़ते से ओकर जिम्मेवारी एकदम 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 से समस्या छै जी। आब एसी परीक्षा फेर आब आइ बैठक बैस रहल छै साँझमे जी जी, हम राष्ट्रीय परीक्षा बोर्ड के आब नया तालिका निकालतै, तऽ अपने केना विश्वस्त कऽ रहल छी विद्यार्थी सबके कि आब जे परीक्षा हेतै तऽ आब जे तऽ मानसिक तनाव जते छलै खेपऽके विद्यार्थी सब खेप लेलकै, आब ओहन किसिमके समस्या नहि हेतै, ताहि पर अपने अपने के मार्फत से हम की कहै लेल चाहै छियै प्रदेश 2 नंबर के विद्यार्थी अपन बाल बच्चा के साथ कि हुनकर सबके जीवन के बहुत महत्वपूर्ण परीक्षा छै और हमसब बहुत एकरा अहम विषय मानै छियै। हुनका सबसे हमर निवेदन छै कि आइ से अखन से तुरंत अपन पढ़ाई पर ध्यान दो और ई जे छै काल्हि जे छै शिक्षा बोर्ड के बैठक बैठ रहल छै, हम संघीय शिक्षा के जे मंत्री जी छथिन हुनका से हमरा एकदम घंटों घंटा मने हम संपर्क में छियै, आइ ई सब डिसाइड करथिन और काल्हि जे छै अपने के जे समय सारणी जे छै 22 गते से परीक्षा के बात भेल छै कि 22 गते से जहिना विज्ञान के परीक्षा आउट भेल रहै तहिना विज्ञान के परीक्षा से शुरुआत हेतै और पूरा जे छै चैत महीना भीतर में कंप्लीट कर एग्जामिनेशन कंप्लीट हेतै और साथे रिजल्ट निकलतै जी। एहि पर प्रदेश सरकार मॉनिटरिंग के काज केना कर रहल छै, जेनाकि केंद्र में अखन प्रश्न पत्र छापा के काज भऽ रहल छै, 5टा ई जते बाकी छै विषय तकर फेर तऽ क्वेश्चन तऽ छापऽ पड़लै, काज भऽ रहल छै, आब फेर एहन घटना नहि हुए जे हम कहलियै। एकरा लेल संघीय सरकार पर हमर पूरा दबाव छै कि आब यदि दबाव मात्र दरल छै कि अपन संयंत्र से परिचालन केने छी प्रदेश सरकार से, हमरा सबके ओहिमे अथी नहि, सहभागिता नहि भऽ रहल छै, अखनो नहि सहभागिता भऽ रहल छै। यदि मने ओ से बात रहतियै तऽ एहन ओहिके लेल अहाँ सब दबाव देलियै कि नहि देलियै? कि एकदम एकदम दबाव देलियै। अहाँ सब पर किया विश्वास करू, केंद्र सरकार के किया नहि कहलियै से हमहूँ सब ओहिमे सहभागी तऽ हमरा सबके हो पड़लै कि वास्तवमे प्रक्रिया की छै, क्वेश्चन तऽ एना एना एतऽ एतऽ जाइ छै, तऽ ओहिमे हरेक ठाममे हमरा सबके सहभागिता हुअ पड़लै, तब ने विश्वास दिएबै कि वास्तवमे संघीय सरकार ठीक कऽ रहल छै। नहि, एक बेर जे छै हुनका सबके मौका दै पड़लै, बुझलियै ने। एक बेर आओर जे छै ई जे एग्जामिनेशन शुरू हेतै तऽ हमर शिक्षा मंत्री से स्पष्ट बात रहलै, कोनो हालतमे आब जे छै से गड़बड़ी हेतै तऽ एकरा लेल अहाँ सबके बहुत बड़का मने अथी सहे पड़तै। ताहि लेल अपने सब सम्पूर्ण शक्ति लगाके जे छै से क्वेश्चन, नया क्वेश्चन बनाउ, नया क्वेश्चन डिस्ट्रीब्यूशन के कड़ा से कड़ा व्यवस्था करू, और तब जे छै एग्जामिनेशन में कोई गड़बड़ी नहीं होना चाही। एहि बेर हिनका सबके की छै, आधा अधिकार दियौ आधा फेर लियौ, फेर हमरा सबके ओहिमे इंगेज करतै, फेर कुछ कऽ देतै, हमरा सबके बदनाम करै लेल फेर ओकरा सबके मौका भेटतै। ताहि लेल हमरा सब ठीक छै पूर्ण ढंग से अहें अधिकार ले लै छियै तऽ अहें अपन जे छै से अलर्ट भऽ के काज करू। आ पुनः जे छै से क्वेश्चन आउट नहीं होना चाही, कोनो तरहके अथी विघ्न बाधा नहीं आबै, से हुनका सबके हम बार बार कहि रहल छियै। एहि बेर एसी परीक्षा शुरू होइसँ पहिले एकटा निर्णय कयल गेल छलै कि विद्यार्थी सबके खान तलाशी कऽ के मात्रे परीक्षा हॉलमे जाय देबै, से बात सब बहुत किसिमके बात सब निर्णय सब बहुत बढ़िआँ निर्णय सब कयल गेल छलै। लेकिन जे परीक्षा केन्द्रमे ओहन विशेष कऽ ग्रामीण क्षेत्रमे नहि देखल गेलैए। अहाँके परीक्षा कोठा भीतर सुरक्षाकर्मी प्रवेश केने दृश्य देखल गेलैए, ओहि जैसे चीट बरामद भऽ रहल छै, जबकि खान तलाशी बाहरे करऽके बात छै। तऽ एहन समस्या सब किया एलै? देखल जाउ की छै, बहुत बिगड़ि गेल छलै शिक्षा व्यवस्थामे कि ई एग्जामिनेशन जे छलै बदनामीके एकटा तऽ बहुत बिगड़ि गेल छलै। लेकिन जब हमरा सबके ई मने 72 साल के बाद 74 साल में सेहो जे छै कुछ सुधार भेलै, और 74 साल से एहिबेर जे 3 दिन भेल रहै परीक्षा ओहोमे सुधार होइते छलै। लेकिन एकाएक कहबै कि जादूके छड़ी जकाँ मने भऽ जेतै से तऽ नहि भेलै, लेकिन बहुत कम भेल छलै। अपनेके पहिले जे छै हजारो हजारो सैकड़ों सैकड़ों विद्यार्थीके गार्जियन जे रहै, भाई बंधु लागल रहैत रहै चिट चोरी कराबै। हमसब देहातो में जाके देखलियै। कठिन छै, एके बेर नहि, अपने जेना कहली कि एके बेर नहि कयल जा सकै, मतलब किया नहि कयल जा सकै छै? नहि, प्रहरी प्रशासन छै, सब छै, तब समस्या किया नहि कयल जा सकै? आब कहलहुँ, पहिले अपने के कहलहुँ कि प्रहरी कंट्रोल नहि, प्रहरी प्रशासन हमरा सबके हाथ में नहि छै। एकर प्रमाण हम दै छी। हम अपने के की कहै छै, धनुषा में हम रिक्वेस्ट केलियै ओ जे प्रहरी छलै कि अहाँ सब सर्च करै लेल, अहाँ सब सर्च कर दियौ। आब टीचर जे छै, टीचर लोकल टीचर होइ छै, टीचर यदि सर्च करै छै तऽ ओकरा दुश्मनी जे रहै छै, कियाकि विद्यार्थी तऽ ओ बुझै नहि छै कि हम अपने जीवनके अपने खराब कऽ रहल छी। विद्यार्थी तऽ से बात नहि बुझै छै। ओकर चीट यदि निकालै छै या ओकरा से किताब यदि टीचर निकालै छै तऽ ओ बादोमे रिवेंज लै लेल ओ विद्यार्थी चाहै छै। ताहिसँ निर्णय ओहन नहि ने छलै। निर्णय तऽ छलै कि निरीक्षक खान तलाशी करतै सुरक्षाकर्मी के रोहबर में। लेकिन हाँ, लेकिन कई जगह मने हमरा सब लग एलै निरीक्षक सब, मतलब एकटा कमी रहलै। अपने चाहै छी कि अपने के धारणा ई एलै कि सुरक्षाकर्मी खान तलाशी करो, से अपने कहि रहल छी? करि सकै छै कि ओकरा करै से कम प्रश्न निर्णय करऽ पड़लै ने, मने ओकरा करना चाही। कियाकि कथी प्रहरी तऽ आइ एतऽ छै, काल्हि ओतऽ छै, परसू ओतऽ छै, लेकिन शिक्षक वएह गाममे छै, गामेके शिक्षक छै, ओ यदि करै छै तऽ ओकरा से रिवेंज लैके भावना विद्यार्थीमे भऽ सकै छै। ताहिसँ ओहि भावनाके कम करै लेल यदि प्रहरिए कऽ लेलकै, महिला प्रहरी कऽ लेलकै, महिलाके पुरुषके कऽ लेलकै, पुरुषके तऽ ओकरा तऽ कोनो ई नहि छै। आब अन्त अन्तमे सेहो चलि आयल छी, ई निरीक्षणके क्रममे जेनाकि सब मंत्री सब केन्द्रित भेलै जनकपुरे धाममे, से एकटा आरोप लगै छै, अपनहु पर किछु आरोप लगलै कि मतलब जातीय विभेदके बात सब एलै नहि, तऽ ई सब की छै? अब देखियौ ई तऽ की बात छै, स्वाभाविक गाली गलौज के आरोप लगै छै। स्वाभाविक बात की छै, जतऽ लोकके जे आदत छै, आदतके विरुद्ध यदि मने कोइ कड़ाइ कयल जाइ छै, कोनो अथी होइ छै, तऽ ओकरा विभिन्न तरहसँ अपन भावनाके अनुकूल लोक अथी करै छै। हम ठीके कहलहुँ अपने कि वएह संकट मोचनमे गेलियै, वएह कन्या विद्यालयमे गेलियै, कोनो तरहके अथी, वएह जे सरस्वती विद्यालयमे गेलियै तऽ ओतऽ कोनो चीज एहन नहि देखलियै जेकि नियमित होइ, न टीचरके अपियरेंस ठीक रहै, न सुप्रिटेंडेंटके रहै, इसकुलमे की कहै छै विद्यार्थी जे छै से चीट करै, आ हमरा जाइके बाद जे छै से ओ कहै छै हम रिस्ट्रिकेट करते हैं, ओ चीटेड करिके लिख देलकै। तऽ मानि लियौ ई ओकरा तकलीफ भेलै जे कि भाइ कि हमरा इसकुलमे कथी लेल मंत्री एलै, लेकिन मंत्री एहि लेल गेल रहै जेकि मंत्रीके जाइसँ एकटा ई लोकके होइ जे कि नहि आब मंत्रियो तक जे छै, हमर ड्यूटी नहि छै कि इसकुलमे जा जाके अथी करनाइ, लेकिन आखिर कोइ सुधारक तऽ एकटा आगू बढ़तै तब ने मने व्यवस्था सुधरतै। आओर की कहै छै विरोध करनाइ, तऽ विरोध लेल विरोध तऽ स्वाभाविक बात छै, आ जे आदमी सरकारमे नहि छै आ ओ आदमी सरकारके विरोध करै छै। काल्हि तक हमहूँ सब जे छै से इनकलाब जिन्दाबादे करिके सरकारमे आयल छियै, नहि बुझलियै, हमरा सबके ओहिसँ कोनो मतलब नहि होइ छै। आब अन्त अन्त दिस चलि आयल छी, अन्तमे विद्यार्थी सब की कहबै जे आब सम्भवतः 22 गते से आब परीक्षा होबऽवला छै, ओना अन्तिम निर्णय आइ साँझमे जे बैठक बैस रहल छै बोर्डके से निर्णय करतै 22 गते से परीक्षाके विषयमे, तऽ की कहबै प्रदेश नंबर 2 के विद्यार्थी कि आब विश्वस्त रहू, अहाँ सब पढ़ऽमे ध्यान दिअ, तैयारी भकाउ, एकदम पढ़ैमे पूरा ध्यान दै पड़लै आ कोनो बहकावामे नहि आबय पड़लै। 22 गते से करीब करीब निश्चित छै परीक्षा हेतै, इएह महीनाके भीतरमे अहाँके परीक्षा हेतै। आओर संघीय सरकार पर हम पूरा दबाव बनेले छियै, देखिए आब कोनो तरहके यदि कांड हेतै तऽ ओकरा लेल सम्पूर्ण ओ सरकार जवाबदेह छै। आओर जे छै अपने सब निश्चिंत भऽ जाउ, कोनो तरह से अथी नहि हेतै, परीक्षामे तैयारी कऽ के आउ, अपने सबके जीवनके बढ़िआँ से बढ़िआँ मने अथी होइ तकर आशीर्वाद दैत हम चाहै छी शांतिपूर्ण ढंग से ई परीक्षाके अपने सब सम्पन्न करू। जी बहुत बहुत धन्यवाद मंत्री जी। अपनोके बहुत धन्यवाद। जी दर्शकवृन्द, ओ छलथि नवल किशोर शाह, सामाजिक विकास मंत्री प्रदेश नंबर 2 के। आइ हुनकासँ बातचीत करै छलियै जे एसी परीक्षाके जे प्रश्न पत्र लगातार आउट भेलै ताहिसँ जे प्रदेश नंबर 2 के जे बदनामी भऽ रहल छै, वास्तवमे एहन किसिमके अवस्था किया एलै, एहिमे षड्यंत्र छै कि की छै, विद्यार्थी सबके केना कऽ आश्वस्त कयल जा सकैए कि आबके परीक्षा बहुत सहज आ नीकसँ हेतै, से आब निचेनसँ परीक्षाके तैयारी करू, ई समग्र विषयमे आइ बातचीत करै छलियै। बेस तऽ नमस्कार।